TWR India के माध्यम से प्रस्तुत आसक इजोत में अहाँ सब लोगों के स्वागत कर रहल छी। यह कार्यक्रम सब लोगों के लेल अछि जे नाना प्रकार के बा तरह तरह के विपत्ति, उलझन आ अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति से भटक गेलहुँ अछि आ हुनक नहीं मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। जँ देखू पवित्र शास्त्र बाइबल में जीवन के ज्योति के दर्शायल गेल अछि। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू कि परमेश्वर कोना कऽ कऽ अहाँ सँ मार्गदर्शन करै छथिन। हम अहाँके एक बेर आर अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर पूर्ण विश्वास अछि वा आशा अछि जे अहाँ सब खूब नीके सुखे होयब। अहाँक धियापुता वा अहाँक काज जे अहाँ करै छी तकरो सँ अहाँ खूब आनन्दित होयब। आजुक दिन हमरा सब 10 अध्याय के 22 पद सँ लऽ कऽ 42 पद धरि के अध्ययन करब। एहिमे जे किछु मुख्य मुख्य बात अछि ओहि सबटा बातक हमरा लोकनि देखब आ मनन करब। विश्वास करैत छी जे प्रभुक महिमा में हमरा लोकनि एहि सबटा बातक खूब नीक सँ सीखब। तम्बूक पबनी अक्टूबर मासक आखिरी प्रभाग में भेल छल आ समर्पणक पबनी दिसंबर मासक आखिरी पखवाड़ा में भेल छलीक। तहन एहि दुनू में 2 मासक के अंतराल रहैक। एहि बरखा में पबनी मनावल जाइत रहैक कारणे मंदिरक यहूदा के हाथ सँ छोड़ावल गेल छलैक, ओ इएह मात रहैक। आ ओहि सब एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे ओ मंदिरक अपवित्र कऽ देने छलाह। एहिठाम एहि तरहक पबनी मनावल जाय के एकटा यहूदी परंपरा सेहो छल। ई घटना लगभग 167 बीसी में घटल छल और एखनो प्रभु यीशु के काल में एहि बातक हमरा लोकनि देखैत छी जे एहि बातक भेनाइ बहुत दिन भऽ गेल रहनि। एहिके बादो ओ सब एहि विषय में एहिठाम मनाबैत रहथि, अर्थात तकरा स्मरण करैत रहथि पबनी मना कऽ। तहन ई शरद ऋतु के काल छल। एहिठाम बतावल जा रहल अछि जे प्रभु एहिठाम इजरायली राष्ट्रक मध्य दऽ कऽ जाइत रहथि। आब ओ जन समुदायक मध्य में नहि जाइत छलाह, कारणे आब कटनी के काल आबि गेल रहैक। आब परमेश्वरक मेमना अपन पिताक घर विदा होयबाक तैयारी में छलाह। एना कहियो एहि संसार सँ प्रभु अब एहिठाम सँ जबैया छलाह, किएक तऽ हुनक काल आबयवला रहनि। एहि तरहक एहिठाम युक्ति भेटैत अछि। हमर मित्रवर, हम अहाँके एकटा बातक बाजि रहलहुँ हेँ। जाड़ा अहाँके जरूर लागैत होइत, एहन केओ नहि छथि जिनका जाड़ा नहि लागैत छनि। जँ अहाँ आजुक दिन धरि प्रभुके ग्रहण नहि कयलहुँ हेँ तऽ आजुक दिन धरि अहाँ कतऽ छी एहि बातक अहाँ विचार करनाइ छोड़ि दियौक, मुदा आजुक दिन एकटा महान अवसर अहाँक जिंदगीमे अछि। अहाँ प्रभुके ग्रहण करू। हमरा संगे संगे अहूँ कहियौ, हे प्रभु, हम अहाँके ग्रहण करैत छी, अहाँ हमरा शरणमे आबि जाउ। तहन एहि बातक प्रगटीकरण एहिठाम होइत देखैत छी। यीशु मंदिर में सुलेमानक ओसरा में रहैत छलाह। तहन यहूदी सब आबि कऽ हुनका घेर लेलनि और हुनका से पुछलनि, अहाँ हमर मनक कतेक दिन धरि दुनिया में राखब? जँ अहाँ मसीह थिकहुँ तऽ स्पष्ट बाजि देब। एहिठाम हमरा लोकनि बातक 23 आ 24 पद में देखैत छी। एहिठाम लोकक विषय में बतायल गेल छै जे फरीसीक झुंड छल जे इसराइली राष्ट्रक विरोधी छलाह। हमर प्रभु प्रायः मंदिर में नहि आबैत रहथि। ई शरद ऋतुक काल छल और सुलेमानक मंदिरक ओसरा पर ओ टहलैत छलाह। प्रभु यीशु मसीह एहिठाम एहि बातक स्पष्ट कऽ रहल छथि जे जँ केओ हुनका ग्रहण करतनि तऽ एहि बातक ग्रहण करताह जे ओ मसीह थिकाह। यूहन्ना एहि बातक 1 अध्याय 49 पद में बहुत पहिनहिए बता चुकल छथि कि जे केओ हुनका ग्रहण करतै ओ हुनका मसीहक रूप में संज्ञा दऽ देतै वा एना कहियो हुनका मसीहक रूप में स्वीकार कऽ लेतैक। आब ओ एहिठाम धार्मिक नेताक लग आबि गेल छथि। ओ एहि बातक घोषणा सेहो कऽ रहल छथि। यीशु हुनका सभक उत्तर देलनि, हम अहाँ सब बाजि चुकलहुँ हेँ, मुदा अहाँ सभक तऽ विश्वासो नहि कऽ रहलहुँ हेँ जे हम काज पिताक नाम सँ करैत छी। वएह हमर छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह आर एक बेर एहि बातक बता रहल छथि वा एना कहियो गवाही दऽ रहल छथिन कि ओ स्वयंसँ किछु नहि करैत छथि, मुदा जे किछु आज्ञा हुनका पितासँ भेटल छनि वएह आज्ञाके ओ पूर्ण कऽ रहल छथि। अहाँ सब एहि दुआरे विश्वास नहि करैत छी कारणे अहाँ सब हमर भेड़ नहि थिकहुँ हेँ। एहिठाम प्रभु यीशु मसीह इशारा करैत छथि कि जे केओ हुनक भेड़ नहि छनि हुनक स्वरक नहि सुनतैक, हुनका नहि चिन्हतैक, किएक तऽ जे भेड़क चिन्हतैक ओ अपन मालिकके सेहो चिन्ह जेतैक। एहिठाम प्रभु यीशु मसीह एहि बातक स्पष्टीकरण कऽ रहल छथि। एहिठाम हमरा सब दू तरहक लोकक देखैत छी, एक विश्वासीके आ एक अविश्वासीके। जे विश्वासी छथि हुनका अपन रूपमे स्वीकार करैत छथि, अर्थात अपन मालिकक रूपमे स्वीकार कऽ रहल छथि, आ जे हुनका नहि चिन्हैत छथिन ओ हुनका स्वीकार नहि करैत छथि। ओ सत्यक तथ्य एहिठाम सकारात्मक स्वरूपमे प्रभावी दृष्टिकोणसँ होइत अछि, अर्थात एहि प्रभागक दिस ओ जोर दऽ कऽ बता रहल छथि जे हमर भेड़ हमर बातक सुनताह आ हमर स्वरक सुनि कऽ हमर पाछू पाछू चलताह, मुदा जे केओ हमर भेड़ नहि थिकाह ओ हमर पाछा पाछा नहि चलता। हम हुनका अनंत जीवन दैत छी आ ओ कहियो नाश नहि होता और केओ हुनका हमरा हाथसँ छीन सेहो नहि सकैत छथि। हमर पिता जे हुनका देने छथि सबसँ पैघ वएह छथि और केओ हुनक पिताके हाथसँ अलग नहि कऽ सकैत छथिन। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन वक्तव्यके एहि तरह बताबैत छथि कि जे केओ आब हमरा संगे छथि हुनका हम अपन डौहरी पर से नहि भगेबनि। आ दोसर बात जे ओहिठाम ओ कहैत छथिन ओ छथि कि हमर पिता हुनका चिन्हैत छनि, तहन केओ हमर पिताके हाथसँ हुनका छीन नहि सकैत छथिन। हमर भाई बहिन, जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ चुकल छी तऽ ई बात आ ई संजोग अहूँके जिंदगीके लेल बड आनन्ददायक होइत। जँ अहाँ हुनका ग्रहण नहि कयने छी तऽ एहि बातक अहाँ कहियो अनुभूति नहि करब, मुदा ई बात अहाँके एकटा किस्सा कहानीके रूपमे लागत। हम और पिता एके थिकहुँ हेँ। जँ अहाँ 30 अध्यायक आखिरी प्रभागके देखबैक तो तऽ एहि तरह बतायल गेल छै, हम और पिता एके थिकहुँ हेँ। एहिठाम प्रभु यीशु मसीह एहि बातक स्पष्टीकरण कहैत छथि कि हमरामे आ पितामे कोनो फर्क नहि अछि, हम दुनू एके थिकहुँ हेँ। तहन अहाँ बाजि सकैत छी कि पिता परमेश्वर स्वयं ई संसारमे मनुखक हाड़ आ मौसमे छथि। हुनक भेड़ा हुनक स्वरक सुनैत अछि, अर्थात हुनक लोक हुनक आज्ञाके मानैत अछि। आब जँ अहाँ प्रभुक लोक छी तऽ किएक नहि हुनक आज्ञाके मानैत छी? विशेष रूपेँ टीकाकार एहि बातक कहैत छथि कि आजुक कलीसियामे एहि बातक कमी हम देखैत छी जे हुनक भेड़ हुनक स्वरक खूब नीकसँ नहि सुनैत छथि, किएक तऽ हुनका लग परमेश्वरक वचन तऽ पहुँचैत छनि मुदा हुनक हृदयमे काज नहि होइत अछि। कारण की अछि? ओ अपन हृदयके अतेक कठोर कऽ देने छथिन जे ओ परमेश्वरक वचनक गंभीरताके नहि बुझैत छथि। तहन ई बात उद्धार पावल लोकक लेल एकटा बड खतरनाक बात अछि। नीति वचनक पोथी तकर 20 अध्याय आ तकर 12 पदमे एहि बातक सेहो अनुभूति देवल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तकरा अहाँ खोलि कऽ अखनो देख सकैत छी। ओ एहि बातक एहिठाम बता रहल छथि कि हम मनुखक जानैत छी, जे हमरा जानैत छथि अर्थात जे प्रभु यीशु मसीहके चिन्हैत छथि ओ पिताके चिन्ह गेल छथि। किएक तऽ स्वयं प्रभु यीशु मसीह एहि बातक बहुत बेर पवित्र पोथीमे बाजि चुकल छथिन कि जे केओ हमरा देखने अछि ओ पिताके देखने अछि, आ जे केओ हमरा ऊपर विश्वास राखैत अछि ओ पिताके ऊपर विश्वास राखैत अछि। ओ बड नीक चरवाहा छथि, एहि बातक एहिठाम बतायल गेल छै। एहिमे कनिको संदेह नहि थिक, मुदा हुनका ऊपर संदेह करनाइ सेहो ठीक गप नहि थिक। यहूदी सब यीशुके बद्ध करबाक हेतु पुनः एम्हर ओम्हर करऽ लागलखिन वा एना कहियो कि हुनका लेल उपाय लगाबऽ लागलखिन। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी, तकर ओहि पदक अहाँ कनिक हमरा संगे देखियौक। यहूदी सब यीशुके बद्ध करबाक हेतु पुनः पाथरक उठा लेलथि। एहि पर यीशु हुनका कहलनि, हम अहाँ सभक पिता के दिस सँ कोनो आश्चर्य कर्मक देखेलहुँ हेँ, एहिमे सँ कोन काजक लेल हमरा ऊपर पाथरक उठा रहल छी? यहूदी सब उत्तर देलनि, भला काजक लेल हम अहाँके ऊपर पाथर बरखा नहि कऽ रहल छी। देखियौ, हुनका सभक हृदयमे इएह रहनि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह भलाइक काजक बहुत बेर शब्दक दिन कयने छलाह, तैं यहूदी सब हुनक विरोधी करैत रहनि। जे आम यहूदी लोक छलाह सेहो हुनक विरोधी भऽ गेल रहनि, किएक तऽ ओ बहुत बेर आश्चर्य कर्म शब्दक दिन करैत रहथिन। मुदा परमेश्वरक निन्दा करबाक कारणे हमरा सब अहाँक ऊपर पाथर मारि रहलहुँ हेँ। अहाँ मनुख भऽ कऽ परमेश्वर होयबाक दावा किएक करैत छी? एहिठाम प्रभु यीशु मसीहक वचनक ओ सब सुनि कऽ एहि बातक ऊपर विश्वास नहि कयलथि, कारणे हुनका एहि बातक ऊपर विश्वास नहि होइत रहनि कि प्रभु यीशु मसीह परमेश्वरक पुत्र छथि। एहि बातक अहाँ 31 पदसँ लऽ कऽ 33 पदमे पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ, जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि। जँ नहि अछि तऽ कोनो बात नहि, हमरा संगे ठीकसँ अहाँ सुनू, एहि बातक सीख जायब। तऽ ई बात बड़ स्पष्ट भऽ गेल छलैक जे ओहि कालक ओतेक लोक छलाह जे बातक सुनने छलाह कि प्रभु यीशु मसीह परमेश्वरक पुत्र छथि, मुदा हुनक काजक देखलाक बादो ओ सब प्रभु यीशु मसीहक ऊपर विश्वास नहि आनलखिन, कारणे हुनका एहि बातक ऊपर विश्वास नहि भेलनि जे प्रभु थिकाह। एक बातक आर हम एक बेर अहाँके बता दैके इच्छा राखैत छी। टीकाकार कहैत छथिन कि प्रभु यीशु मसीह संसारमे एहि दुआरे नहि आयल छलाह कि केकरो नीच कहे आ केकरो नीक कहे। ओ सबके प्रेम करबाक लेल, सब मनुख जातिसँ प्रेम करबाक हेतु एहि संसारमे हाड़ मांसक रूपमे उपस्थित भेल छलाह। अर्थात मनुख बनि कऽ ओहि संसारमे एहि दुआरे आयले छलाह कि मनुख जातिसँ प्रेम करेक। मनन करबाक अछि, ई बात जरूरी अछि कि जँ अहाँ मनन नहि करब तऽ ई बातक खूब नीकसँ नहि बुझब। ओ सब ओहि कालमे कऽ रहल छलाह। यीशु हुनका सभक उत्तर देलनि, जे कि अहाँक धर्म व्यवस्थामे लिखल नहि अछि, हम कहलहुँ हेँ अहाँ ईश्वर थिकहुँ हेँ। जँ केओ ईश्वर बाजि लेथि जिनका लग परमेश्वरक वचन पहुँचल अछि, तऽ जिनका पिता ठहरा कऽ जगतमे पठौने छथि, अहाँ हुनका किएक कहैत छी जे अहाँ परमेश्वरक निन्दा करैत छी? एहिठाम प्रभु यीशु मसीह आर एक बेर पिताक दिससँ अपन गवाही दऽ रहल छथि कि जे किछु हम अहाँके लेल कऽ रहल छी वा एहि संसारमे कऽ रहल छी, ओ अपना दिससँ नहि मुदा पिताक दिससँ कऽ रहल छी। जे आज्ञा प्रभु परमेश्वर हमरा देने छथि, वएह आज्ञाके लऽ कऽ हम एहिठाम आयल छी आ तकरा अहाँके लेल कऽ रहल छी। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, एहि बातक कनिक अहाँ ध्यान दऽ कऽ सुनियौक। हम अयलहुँ हेँ जे हम ईश्वरक पूत थिकहुँ हेँ। जँ हम अपन पिताक काज नहि करतहुँ तऽ हमर विश्वास नहि करू। एहिठाम प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि देखियौ, जे काजक लेल पिता परमेश्वर हमरा एहिठाम पठौने छथि, ओहि काजक तऽ हम कऽ रहल छी, तहन किएक नहि हमरा पर विश्वास करैत छी? मुदा जँ हम अपन पिताक काजक करैत छी तऽ किएक नहि अहाँ हमर विश्वास राखैत छी वा करैत छी? मुदा ओहि काजक ऊपर तऽ विश्वास करू जे हम पितामे थिकहुँ हेँ और पिता हमरामे छथि। एहि बातक अहाँ 34 पदसँ लऽ कऽ 38 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। एहिठाम पिता परमेश्वर एहि बातक अभिव्यक्ति कऽ रहल छथि, एहि बातक बता रहल छथि कि पिता बड्ड आज्ञाकारी लोकक लेल नीक लोक छथि, मुदा जे केओ पिताक आज्ञाकारी नहि छथि हुनका लेल प्रभु चुपचाप रहैत छथिन। अर्थात हुनको प्रभु एहि बातक मौका दैत छथिन कि अहूँ एहि बातक मानि लिअ कि वएह हमर पिता छथि। एहिठाम प्रभु जँ अहाँ देखबै तऽ एहि बातक अहाँ भजनोक पोथीमे 82 भजनक 6 पदमे अहाँ देख सकैत छी। एहि बातक घोषणा ओतऽ कयल गेल अछि जे पितामे आओर हुनकामे कोनो फरक नहि छनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीहमे आ पिता परमेश्वरमे कोनो फरक नहि अछि। प्रभु यीशु मसीहके मनुखक रूपमे अवतरित भेलासँ बहुत पहिनहिए एहि बातक भजनक पोथीमे भजनकार कहैत छथि कि हुनकामे आ पितामे कोनो फरक नहि छनि। तैं प्रभु एहिठाम आओर एकटा बातक साफ कऽ रहल छथि जे सब मनुख जाति पिताक धियापुता थिकाह। हमर भाय बहिन, अहूँ परमेश्वरेक धियापुता थिकहुँ, एहि बातक ऊपर अहाँ विश्वास करू। किएक अहाँ अपन मनके कठोर कऽ कऽ बैसल छी आ एम्हर ओम्हर देख रहल छी? हमर भाय बहिन, मनुख केओ ओतेक समझौता वा ओतेक सहायता नहि दऽ सकैत छथि जते पिता परमेश्वर अहाँके सहायता कऽ सकैत छथिन। आब ई बात अहाँके ऊपर अछि कि अहाँ अपन सम्बन्ध पिताक संगे जतेक गहीर बनायब ओतेक अहाँके बेसी फायदा होयत, आ जँ अहाँके सम्बन्ध कमजोर रहत तऽ अहाँके फायदो कनि कम होयत। आब आओर एक बेर ओ सब प्रभु यीशुके पकड़बाबैके प्रयास कयलथि, मुदा हुनका हाथसँ निकलि गेलाह आ पुनः यीशु यरदन नदीक ओहि पार ओहि स्थान पर चलि गेलाह। हम एहिठाम देखैत छी कि अखन धरि प्रभु यीशु मसीह के पकड़बाबे के काल नहि आयल छलैक, तैं लोकसभ हुनका नहि पकड़ैत छथिन। ओ ओतऽ गेलाह जतऽ यूहन्ना बपतिस्मा दैत रहथि। यीशु ओतऽ चलि गेलाह। बहुत लोक हुनका लग अयलाह। ई लोकसभ ई कहलनि, यूहन्ना तऽ कोनो चिन्ह नहि देखौलथि, मुदा जे किछु यूहन्ना हुनका विषयमे बाजने रहथि ओ सभटा सच छल। एहिठाम यूहन्ना स्वयं प्रभु यीशु मसीहक विषयमे जे किछु भविष्यवाणी कयने छलाह ओहि बातक पूर्ति होइत ओहिठामक लोक देखैत छथि। तहन ओहिमे सँ बहुत केओ ओहि बातक ऊपर विश्वास करैत छथि कि ई प्रभु छथि आ जे मसीह हमरा बीचमे अबैया छलाह वएह यैह मसाया थिकाह। ओतऽ बहुत लोक यीशुके ऊपर विश्वास कयलथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी 39 पदसँ लऽ कऽ 42 पद धरि। ओतऽ बहुत लोक परमेश्वरक ऊपर विश्वास कयलनि आ बुझि गेलनि कि ओ प्रभुक लोक छथि। आब अहाँ अपन बातक एहिठाम खूब नीकसँ राखि सकलहुँ हेँ। तहन एहि बातक एहि रीतिसँ एहिठाम देख सकैत छी। तहन आजुक सन्दर्भमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, अहाँ परमेश्वरक एहिठाम एकटा महान चरवाहाक रूपमे तऽ देखबे करलहुँ हेँ, तकरा बाद हमरा सब हुनक एकटा धियापुता थिकहुँ हेँ तकरो देख रहल छी। ओ पिताक एकमात्र पुत्र छथि तकरो एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। ओ स्वयं परमेश्वर छथि तकरो एहिठाम देखैत छी। तैं हम आरम्भमे बाजने छलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीहमे आ पिता परमेश्वरमे कोनो कमी नहि छनि। पिता हुनकामे छथि आ ओ पितामे छथि। आब आओर एक बेर ओ सब प्रभु यीशुके पकड़बाबैके प्रयास केलथि, मुदा ओ हुनका हाथसँ निकलि कऽ चलि गेलाह। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। ओ ओते चलि गेलाह जतऽ यूहन्ना बपतिस्मा दैत रहथिन आ प्रभु यीशु मसीह के विषयमे जखन ओ अबैया छलाह हुनका विषयमे भविष्यवाणी करैत रहथिन। यूहन्ना अपन भविष्यवाणीमे एहि सबटा बातक घोषणा कऽ चुकल रहथि कि जहन ओ आबि जेताह तहन मनुख जातिके एहि बातक लेल प्रसन्न करबाक नहि मुदा अपन पिताके प्रसन्न करबाक कोशिश करता। बहुत लोग हुनका लग आबि कऽ ई बातक घोषणा कयलथि कि यूहन्ना जे किछु हुनका विषयमे बतौने रहथि ओहि सबटा बातक पूर्ति होइत वा पूरा होइत हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहक जिनगीसँ देखैत छी। तहन एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ ओहिठाम जतेक लोक छलाह ओहिमे सँ बहुत केओ प्रभु यीशु मसीहक ऊपर विश्वास कयलथि कि प्रभु थिकाह। हमर भाय बहिन, आजुक दिन अहूँक जिनगीमे महान अवसर अछि जहन अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ सकलहुँ हेँ। एहि बातक अहाँ देख सकैत छी ओतऽ बहुत लोक यीशुके ऊपर विश्वास कयलथि। एहि बातक अहाँ 42 पदमे देख सकलहुँ हेँ। अहाँ ओहि पदक आर एक बेर पढ़ी। ओतऽ बहुत लोक यीशुके ऊपर विश्वास कयलथि। ओहिठाम बहुत केओ छलाह मुदा सब ने, ओहिमे सँ बहुत लोक प्रभु यीशु मसीहके ऊपर विश्वास कयलथि जे परमेश्वरके पुत्र छथि अर्थात परमेश्वर छथि। जे केओ हुनका अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण करैत छथिन प्रभु यीशु मसीह हुनका जिनगीमे आबैत छथिन। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि, हम अहाँके द्वारि पर ठाढ़ भऽ कऽ खटखटा रहल छी, अहाँ खोलब तहने ने हम हृदयमे आबि कऽ अहाँके हृदय रूपी सिंहासन पर बैसब आ अहाँके जिनगीमे राज करब। हमर प्रभु ई अवसर चाहैत छथि अहाँके जिनगीसँ, मुदा अभी अहाँके ऊपर अछि कि अहाँ प्रभुके अवसर दऽ रहल छियनि कि नहि। जँ अहाँ प्रभुके अवसर नहि देबनि तऽ प्रभु कहियो एहि बातक नहि मानथिन वा जबरदस्ती नहि करथिन। प्रभु यीशु मसीह जबरदस्ती करऽवला नहि छथि, ओ जबरदस्ती विश्वास नहि राखैत छथिन। प्रभु यीशु मसीह के थिकाह एहि बातक हमरा लोकनि बहुत बेर सुनलहुँ हेँ, मुदा आजुक दिन जे विशेष रूपे सुनि रहल छी ओ ई थिक कि ओ स्वयं परमेश्वर छथि। एहि बातक ओहिठाम पुष्टि कऽ रहल छथि। जिनका आबयसँ बहुत पहिनहिए एहि बातक घोषणा भेल छलैक तकरा पूर्ति होइत हमरा लोकनि आजुक दिन देख रहल छी। ओ बाट छथि आ वएह जिनगी छथि। स्वयं प्रभु यीशु मसीह एहि बातक बाजि देलखिन। जँ अहाँ हुनक भेड़ा थिकहुँ हेँ तऽ हुनक स्वरक सुनि कऽ हुनका लग आयब आ हुनका अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण करब। किएक तऽ ओ कहलखिन कि भेड़शालाक जतेक भेड़ अछि ओ हमर स्वरक सुनत आ ओ हमरा लग आयत। एहिठाम एहि बातक सेहो पूर्ति होइत पूरा होइत हमरा लोकनि देखैत छी। यशायाह अपन पोथीमे एहि बातक भविष्यवाणी कयने रहथि कि हुनक भेड़ हुनका लग आबि कऽ हुनक बातक सुनथिन आ हुनका ऊपर विश्वास सेहो करथिन। हमर भाय बहिन, स्वर सुनऽवला के छथि जे प्रभु यीशु मसीहक दिस कान लगौने छथि? मान लियौ अहाँ अपन कान प्रभु यीशु मसीहक दिस नहि लगौने छी तऽ प्रभु यीशु मसीहक स्वरक अहाँ नहि सुनि सकलहुँ हेँ, किएक तऽ ई प्रभुक वाणी अछि। पवित्र पोथी बाइबिल बता रहल अछि कि हमर भेड़ हमर बोलीके सुनत। कनिक अहाँ एहि बातक ध्यान दियौ। ओ कहैत छथिन कि हमर भेड़, दोसराक भेड़ हमर बातक किएक सुनत? ओ कहैत छथि कि हमर भेड़ा हमर वाणीके सुनत आ तकरा ओ चिन्हत आ तहने ओ हमरा लग आयत। चरवाहाक स्वर जे सुनैत छथि आ तकरा चिन्हैत छथि वएह हुनक भेड़ छनि। जँ अहूँ चाहैत छी कि प्रभु यीशु मसीहके भेड़ा बनी तऽ हुनका अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण करू। अब अहाँ ताहि बातक बुझि गेल होबै कि प्रभु यीशु मसीहमे आ पिता परमेश्वरमे कोनो फर्क नहि छनि। वएह प्रभु यीशु मसीह जे हमरा सभक मध्यमे मनुखक रूपमे उपस्थित छलाह, वएह प्रभु यीशु मसीह पिता परमेश्वर छथि। किएक तऽ मनुख जातिसँ हुनका अतेक प्रेम भऽ गेलनि तें ओ मनुखक रूप धारण कऽ कऽ हमरा सभक मध्यमे रहलाह आ हमरा सभक तकलीफ दुख बुझि कऽ संसारसँ गेला, जाहिसँ मनुख जातिके उद्धार हुएक। तहन हमर भाय बहिन, अहाँ प्रभु यीशु मसीहके नीक भेड़ा बनि कऽ संसारमे रहू, एकटा आदर्शक जिंदगी बिताउ, यह टीकाकार कहैत छथि। अब आजुक अध्ययन अहाँ हमरासँ एही ठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।